नमस्कार, हम अमित ठाकुर। अपन विशेषमे अहाँ सबके स्वागत अछि। माओवादी जनविद्रोह जखन भेल रहै तऽ ओहिमे लगभग 17,000 व्यक्ति मारल गेलै। ओहिके अलावा बहुत व्यक्तिके अंगभंग भेलै आ बहुत रास व्यक्ति बेपत्ता कऽ देल गेला। ओहिके लेल विभिन्न आयोग सब बनलै आ एकटा आयोग छै बेपत्ता पारिएका व्यक्तिहरूको छानबिन आयोग। आइ ओहि आयोगके एक गोटे सदस्य सुनील रंजन सिंह सिंह जी संगे हमसब आइ संवादमे छी। आयोगके काम कार्यवाही कतऽ तक पहुँच रहल छै, एतेक दिन भऽ गेलै ताहिके बावजूदो भी कतेक तक मांग सम्बोधन कयल गेल छै, राहत वितरण कयल गेल छै, लगायत प्रदेश 2 मे केन्द्रित भऽ कऽ सेहो ईसब एहि बीचमे काज कऽ रहल अछि, जाहिके लेल आइ जनकपुर धाममे सेहो एकटा अन्तर्क्रिया कार्यक्रम जकाँ कयल गेल रहै। इएह सब विषय समेट कऽ कऽ आइ सुनील जी संगे के हमर सबके संवाद रहतै। सुनील जी, बहुत बहुत स्वागत अछि अपने के। धन्यवाद। सबसँ पहिले आयोगेसँ शुरू करै छी। बेपत्ता पारल गेल व्यक्ति सबके छानबीन के लेल पता लगाबऽ आ आरो चीज सबके लेल आयोग गठन कयल गेल छै, ताहिके बावजूद भी आयोग खास एखन तक की की काज केलकैए जहियासँ ई आयोग बनल छै, अहाँ जहियासँ कार्यभार सम्हारने छियै तहिया की की प्रगति देख रहल छियै, ओतऽसँ शुरू करै छी। एना छै, ई आयोग खास कऽ के बेपत्ता सबके द्वन्द्वकालमे, जे बेपत्ता भेलै 10 वर्ष द्वन्द्वकालमे, ओकरा सबके हमरा सबके आयोगमे उजुरी पड़लै, ओकरे सबके खोजेके प्राथमिकता देले छै। तथापि अपनेके जहिया शान्ति सम्झौता भेलै तहिया कहल गेल रहै कि 60 दिन भीतर अवस्था सार्वजनिक करतै। ऊ बुझू तऽ वास्तवमे वैज्ञानिक न रहै। 60 दिनमे दुनियाके कोनो सिस्टम पता न लगा सकै छै। कैलाकि साउथ अफ्रीकामे वर्षों वर्षों लगा के एकरा एगो टुङ्गोमे पहुँचलकै, लेकिन वहाँ अभी भी एगो यूनिट है, ऊ कैला है से हम छलफलमे लायब। नेपालमे एकरा जे है से 63 साल 8 महिना 5 गते शान्ति सम्झौता भेलाके बादमे 71 सालमे कानुन अलै। 71 सालमे कानुन अयलाके बादमे अहाँके 72 सालमे आयोग गठन भेलै। ओ आयोग जे है से 4 वर्ष अपन काम सम्पन्न कलकै। 4 वर्षमे अहाँके विभिन्न जिलासँ उजुरी सङ्कलन कऽ के और उजुरीकर्ता सबके बयान लेबेके कागज करेके काम कलकै, जाहिमे 11 गो जिला विकट जिला बाँकी रहलै। तहन अपनेके हमसब 2076 साल अपनेके माघ महिना 9 गते से हमसब कैबिनेटके डिसीजन से हमसब गेलियै सिफारिस समितिके अनुसार से। हमसब जाइते अहाँके पहिला फाइलके विस्तृत अध्ययन कऽ लेली कि की अवस्था छै वास्तवमे। हमरा सबके यहाँ 2332 उजुरी, हमरा सबके यहाँ 3223 उजुरी हमरा सबके यहाँ आयोगमे हमसब अध्ययन कऽ के हमसब अहाँके 1 महीनाके भीतर कार्य योजना सार्वजनिक कऽ के हमसब मूव कऽ गेली। अहाँके पहिला नेपाल सरकारके हमसब 14 बुधे सिफारिस कैली कि एन संशोधन करियौ, जे पीड़ित सबके मांग है। सर्वोच्च अदालत भी कहले है पहले अहाँ एन संशोधन करियौ तब काम करेमे इजी होतै। लेकिन ऊ नया एन अतै संशोधन होके अतै ऊ ओकर कुछ और काम छै, लेकिन अनुसंधानके कार्य जते लेट होतै ओते पीड़ित सब और पीड़ामे पड़तै। कैलाकि पीड़ित सबके जते लेट होतै स्मरण शक्ति कम होतै, बहुत मृत्यु भऽ जेतै, बहुत प्रमाण लोप भऽ जेतै। ताहिके लेल अनुसंधानवला कार्यमे ई एन बाधक नहि होइ छै कह के हमसब अनुसंधानके तीव्र केली। तीव्र कयलाके बादमे अहाँके रोल्पेसँ हमसब शुरू केली। रोल्पा जहाँ जनयुद्धके मुख्य स्थल मानल जाइत रहै वहाँके अनुसंधान खतम कऽ के अबिते अब तऽ लॉकडाउन भऽ गेलै। लॉकडाउनमे भी हमसब अहाँके फाइलके अध्ययन हमसब 10 दिन मात्रे घरमे रहल होबै, हमसब बैठली न। लॉकडाउनमे भी पूरा फाइलके अध्ययन हमसब सिद्धिया देली। ओहिमे हमसब पता लगा लेली कि पीड़क के है, पीड़कके पहचान हमसब कऽ लेली। सब चीज लेटर तैयार छै हुनका सबके बयान लेबेके लेल। ओहिसे ओहिके अलावा भी हमसब की देखलियै कि जे है से कि पीड़ित सबके तऽ उजुरी पड़लै पीड़ित परिवार सबके, लेकिन ओकरा आयोग आइ तक परिचय पत्र न है। बिहान मान गेली कि उ उजुरी जे है से नेपाल सरकारके एक पक्षीय एगो आयोगके साथमे आयोग डिजल्व होतै, बिहान ओ कोन कोनामे जतै पता न चलतै। तऽ पीड़ित परिवार लड़तै केना? पीड़ित परिवारके तऽ कोइ प्रमाण चाही। तऽ आयोगके एगो मुख्य काम है कि परिचय पत्र वितरण भी करनाइ। तऽ हमसब अहाँके एहि बीचमे अनुसंधान तीव्र कैला केलियै कि हमरा सबके पास कुछ फेक उजुरी भी रहै, कि फेक उजुरी के देले है ओकरा सबके हमसब छटलियै। ओकरा बादमे अहाँके 25 आदमीके हमसब जिन्दे खोज लेलियै एहि बीचमे। ओकरा बादमे हमसब जे है से परिचय पत्र वितरण तीव्र कऽ देले छियै। जे एकदम रियल छै परिवार छै, परिवारके समय एकदम सबके हमसब परिचय पत्र दै छी, ताकि ओहि परिचय पत्रके आधारमे बिहान स्थानीय सरकार, प्रदेश सरकार, संघीय सरकार से सेवा सुविधा प्राप्त होतै और बहुत चीज अधिकार, जेना हम अहाँ नागरिकता से बहुत चीज लै छी तेहने ओ परिचय पत्र भेलै। एगो मान सम्मानके भी पीड़ित परिवारके भेलै। दोसर हमसब नेपाल सरकारके सिफारिस केलिए कि ई परिचय पत्र तऽ एगो कागजके खोस्टा छै, ई परिचय पत्र लेलाके बादमे हुनका सबके की की सेवा सुविधा मिलतै, ई सेवा सुविधा अहाँ संघीय सरकार से, प्रदेश सरकार से, स्थानीय सरकार से देबैयौ। ओहिके लेल अहाँ समूहगतमे एगो नीति बनैयौ, निर्देशिका बनैयौ, कानून बनैयौ कह के हमसब सिफारिस कैलिए। ओकरा बादमे हमसब जे है परिचय पत्र वितरणके अथीमे छी। ओकरा ओकरा सङ्ग सङ्गे हमसब काम की कर रहल छी, हमर सबके आगामी काम की छै कि स्थानीय शान्ति समिति रहितै या शान्ति मन्त्रालयमे ओ सब सिफारिस कऽ के शान्ति मन्त्रालय करीब करीब आधा उजुरीकर्ताके 10-10 लाख राहत देलै, आधाके नहीं मिलल, कखा पखा भेलै। ओकरा सबके हमसब बाँकीवलाके सिफारिस करैके चरणमे छी। बेपत्ताके स्थिति की छै ओकरा डिक्लेरेशनमे। ओकरा बादमे जे है से परिवारके परिपूरण केना होतै, शिक्षामे होतै, स्वास्थ्यमे होतै, रोजगारीमे होतै, केना परिपूरण होतै, ओहिके लेल हमसब नेपाल सरकारके सिफारिस करैके लेल हमसब लागल छी। दोसर कि ओहि कार्यमे के दोषी रहै ओकरा जे है से हमसब फाइंड आउट कऽ के नेपाल सरकारके हमसब सिफारिस करी महान्यायाधिवक्ता कार्यालयके कि मुद्दा चलाउ। ओकरा बादमे भविष्यमे द्वन्द्व केना न हो, आब न होतै, ओहो हमरा सबके मैंडेट है, ओकरो सिफारिस करैके। हमसब एहि काममे लागल छी अखन। एहिमे सबसँ पहिले हम शुरू करऽ चाहब जे जेना अहाँ कहलियै जे एन संशोधन करऽके बात सेहो अहाँ सब रखने छी एखन, खास कऽ कऽ एनमे प्रावधान की छै आ अहाँ सब की चाहै छी जे संशोधन होइ, दिक्कत कतऽ आबि रहल छै? पीड़ित हमरा सबसे भी ज्यादा पीड़ित के ई मांग छै, पीड़ित के मांग जे रहतै से हमरो सबके मांग छै। पीड़ित के मांग की छै अखन के एन जे है से खास करके वहाँ हुनका सबके कि परिपूरण के क्षेत्र हुनका सबके न समेटै छै, जते हुनका सबके डिमांड छै। राहत के क्षेत्र जते हुनका सबके डिमांड छै, अंतरिम राहत के ओहो ई एन न समेटै छै। दोसर है कि पीड़ित सबके कार्रवाई के लेल से हुनका सबके रहे, पहिले रहे नेपाल सरकार के सिफारिश करती आयोग, नेपाल सरकार के उपयुक्त लगती तहन मुद्दा चलैती। लेकिन आब जैसे सर्वोच्च कह देलकै कि न महान्यायाधिवक्ता कार्यालय के आयोग सिफारिश करतै, तऽ ओहो संशोधन होके आबे पड़लै। दोसर बात है कि बेपत्ता ऐसन जघन्य अपराधी के एहिमे अहाँ मेल मिलाप न करवा सकै छी। पीड़ित सबके सबसे ज्यादा आपत्ति ओहीमे रहलै कि जहाँ बेपत्ता के इश्यू होतै ओहिमे मेल मिलाप होइए न सकै छै। तऽ एहियोमे मेल मिलाप के अबै छलैया ओ पुरनका एनमे ई व्यवस्था छै, तऽ ओकरो सर्वोच्च कहलकै कि नहि, ई व्यवस्था के खारिज कऽ के पीड़ित के मांग अनुसार के एन संशोधन करी। एहि सबके बात के लेल जे है से सर्वोच्च अदालत जे है से फैसला कयलाके बादो 4 वर्ष भऽ गेलै। ओ सब पुनरावलोकनमे गेल, नेपाल सरकार पुनरावलोकनोके खारिज कऽ देलकै, अभी एहन संशोधन न भेल छै। हमरो सबके उहे मांग छै, हमहूँ सब जोर के अयले छी कि नहि ओ कऽ दू, लेकिन पुरनका एहन अनुसन्धानके काम न है रोकले। ओहिके लेल हमसब अनुसन्धानके काम तीव्र छी कयले, परिचय पत्र वितरण काम तीव्र छी कयले। ई भेलाके बादमे एगो हुनका सबके अधिकार होतै, लड़ैके क्षमता होतै, प्रमाण होतै, तऽ ओहिके लेल हमसब लागल छी। एहिमे आब जखन अनुसन्धान अहाँ सब कऽ रहल छी तऽ हम एकटा चीज आरो पूछऽ चाहब जे बेपत्ता करऽ के पाछा की उद्देश्य रहै छलैया, तहिना केहन व्यक्ति सबके खास कऽ कऽ बेसी बेपत्ता कयल गेल छै, चाहे महिला भऽ सकै पुरुष भऽ सकैया, या उद्देश्यमे हम ई बुझऽ चाहै छी जे या तऽ सेनामे भर्ती कराबी या पैसा एक्सटॉर्ट करऽके हिसाबसँ उद्देश्य आ उमेर समूह या महिला पुरुषके बीचमे हम कनि बुझऽ चाहै छी। तहिया बेपत्ता पारैके उद्देश्य दुनू तरफ से भेल है, राज्य पक्ष से विद्रोही पक्ष से दुनू भेल। तहियाके स्थिति ऐसन रहे कि एक अर्काके दुश्मन रहे, एक अर्काके जान बचाबैमे हम केना जान बचायब, युद्ध के उ युद्ध के सिस्टम में ई सब दुनू पक्ष रहे। तो राज्य के ई लगे कि एहि व्यक्ति से हमरा सबके खतरा है सुरक्षा, तो ओकरा जैसे बेपत्ता कर दे। अब बेपत्ता कहाँ कल के जब तक हमसब खोज के न बेपत्ते है। और अहाँके विद्रोही पक्ष के लगे कि हमरा सुरक्षाकर्मी से हमरा जे है से थ्रेट है अथवा कुछ ओहिमे सर्वसाधारणो पड़ल छै तो ओहि व्यक्ति के बेपत्ता कर दै। तो दुनू पक्ष से भेल छै, लेकिन हमरा सबके आयोगमे ज्यादा राज्य पक्ष के द्वारा कयल गेल से उजुरी छै। उमेर समूह के अहाँके ज्यादा पहिला महिला और पुरुष में आउ, ज्यादा पुरुष 80% पुरुष है, 20% महिला है बेपत्ता के हमरा सबके लिस्ट में। ओकरा बादमे बाल बालिका हमरा सबके अथीमे नहि छै, दूगो चारि गो छै अहाँके 15 16 17 दूगो चारि गो मात्रे छै। ओकरा बादमे अधिकतम उमेर पुगले छै, ओहि किसिमके बेपत्ता कयल छै। अनुसन्धान हमसब अभी भी तीव्र, लेकिन अभी भी पीड़ित परिवारके आशा छै कि एकर एगो सिद्धान्त होइ छै, या तऽ अहाँ लाश दियौ कि साँस दियौ। जब तक अहाँ जे है से ओकरा जीवदो जे है से न खोजके लबै तऽ ओकर जे है से परिवारके रहतै कि कहीं न कहीं है। जेना हमसब आइए रहली एक कार्यक्रममे मिथिला नगरपालिका 10 वार्ड नम्बरके फुलमाया मगर कामीके हुनकर कथन छलैए कि एते वर्ष 2061 8 महीना 5 गते हमर बेटाके घरसँ ले गेल राज्य पक्ष, लेकिन आइयो हमरा आशा है कि हमर बेटा कहीं न कहीं है, हमर बेटा अतै। कि परिवारके जब तक जैसे अवस्था हमसब न देबै तऽ होप तऽ है, आ खोज रहल छी, फेलो पड़ रहल छी। तऽ ओहि किसिमके ई कंडीशन होइ छै और बहुत जटिल अवस्था होइ छै ई अहाँके। कैलाकि कि वर्षो वर्ष हो गेलै बेपत्ता कऽ के सब आदमी जीते होते जिन्दे होते सेहो हम सब अनुमान न कर सकै छी। जे मान गेली मारल गेल होते तऽ मारल गेल तऽ के मारलकै, कहाँ मारलकै, ओकर लाश कहाँ है, लाशके अभी तक तऽ कहीं कंकाल होतै न होतै, कहीं कंकालोके बेपत्ता कऽ देले होतै। तऽ ओहि सब चीजके पता लगाबेके छै। ओकरा बादमे कंकालो मिलतै तऽ परिवार सङ्गे DNA match कराबेके बात छै। एकर प्रक्रिया बड़ा जटिल छै, ई काम साधारण काम नहि छै। तथापि जे है से ई काम केकरो न केकरो आइ न बिहान करही टा पड़तै। ओहि ओहि प्रक्रियामे हमसब छी, लागल छी। एहिमे जे अपने कहलियै जे किछु व्यक्तिके अहाँ सब पता सेहो लगेलियै, कोन अवस्थामे ओ सब भेटला? एना छै, कुछ व्यक्ति जे है से हमसब केना पता लगेली कि हमरा सबके यहाँ उजूरी देलकै, बेपत्ता छै परिवार, लेकिन हमसब पता लगबैत गेली। हमरा सबके बहुत तरहके षड्यंत्र छै, हमसब एक एगो षड्यंत्र यूज न करै छी। हमसब स्थानीय सरकार से लेके स्थानीय प्रहरी से लेके संघीय प्रहरी से लेके जाँच हमसब बहुत हमसब अपनो जे है से अनुसंधान करै छी, बहुत तरह से हमसब टेक्निक अपनैले छी। तऽ कुछ आदमी जे है से नेपालेमे नुका के रहल है, जेना जिला बदल के रह रहल है, कुछ आदमी इंडियामे, कुछ आदमी आदमी विदेशमे रह रहल है। आ ओइसन व्यक्ति सबके हमसब पता लगैली हमसब अपना अथी से, और वही सब व्यक्तिके हमसब जे है से निर्णय कऽ देली कि ई व्यक्ति जिन्दा है, नेपालमे है, फल्लाँ जगह है, फल्लाँ जगह ओकरा सबसे सम्पर्क कऽ के बात कऽ के ओकर सब रिकॉर्ड रख के हमसब निर्णय ठोक देली। ओइसन अवस्थामे कुछ एगो दूगो व्यक्ति एहनो देखल गेलै कि ओकरा घर से विवाह करैमे ओकरा ऑब्जेक्शन भेलै तऽ ओ लेके भाग गेलै इंडियामे ओहि लड़कीके आ उहेँ घर बसा लेलकै। यहाँ उजुरी पड़लै बेपत्ताके, हमसब ओहनो सब पता लगेली। कुछ लड़कियो ऐसन छै। तऽ अनेक किसिमके लोक सबके हमसब जे है से अनुसंधानमे रखले छी, पता लगलैए। नकली उजूरी के बात सेहो अहाँ सब रखने रहियै? नकली उजूरी भी हमरा सबके पास छै, नहि छै नहि। ओहि समयमे अहाँके और कुछ सकली उजूरी छुटलो भी छै। एकर कानूनके छै कि अहाँके जब तक आयोगके म्याद है 6 महीना पहिले अहाँ उजूरी लिउ। तऽ ओहिमे जे टाठो बाठो रहै से उजूरी देलकै, सब प्रमाण पहुँचलकै पावरके हिसाबसँ, लेकिन फाइल देखै छै एकदम मैच्योर छै। फील्डमे जाइ छी तऽ कहै छी कि कहाँ ई तऽ बेपत्ता न भेल छै, ई तऽ जे है से जाइत रहै गाड़ी पीच देलकै तऽ ओहो द्वन्द्वमे जे है से नाम रख देलै, भीड़ से लड़ गेलै, खोलामे एकरा जे है से अथी दहा गेलै तैयो एकर नाम धैले छै। ओइसन ओइसन व्यक्ति सब ओ सब नकली उजूरी है। कुछ व्यक्ति जे है से कहाँ ई बेपत्ते न भेल छै, ई अभी जिन्दे है लेकिन भारतमे छै कहै छै, कुछ विदेश छै ओहनो अबै छै। तऽ ऐसन फेक उजूरी सब भी है। तऽ ओइसनोके हमसब जे है से अनुसन्धान हमसब तीव्र रखले छी। फाइल एकदम मैच्योर होइतो भी हमसब विश्वास न करै छी, कैलाकि कुछ व्यक्ति जे पावरमे है ओ सब प्रक्रिया पूरा कऽ लेले है, कुछ सकल व्यक्ति है ओ पावरमे नहि, ओकरा खायके ओकरा अवस्था न है, ओ कहाँ से कागज प्रमाण जुटतै, लेकिन ओ पीड़ित छै। तऽ हमरा सबके ध्यान ओहो छै। तऽ हमसब अनेक तरहसँ अनुसन्धान कऽ के सकलके सकली नकलके नकली हमसब छुटिया रहल छी, और जे सकली छै ओकरा हमसब जे है से पीड़ित परिचय पत्र पूरा परिवारके दे रहल प्रदेश छी। 2 मे आबी, प्रदेश 2 मे कएटा उजूरी पड़ल अइ? 156 गो उजूरी छै प्रदेश 2 मे, जे अहाँके जेना बर्दियामे 256 उजूरी छै एगो जिलामे, ओहिके बनिस्पत जे है से प्रदेश 2 मे 156 एगो छै। धनुषामे तऽ 6 गो उजूरी छै। सेटल एकरा बहुत जे है से इजीली ओहिमे कयल जा सकै छै। ओ केना कयल जा सकै छै? संघीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार जे है से जब तक हमसब बेपत्ताके स्थिति सार्वजनिक न करबै तऽ आयोगके काम छै, लेकिन ओ परिवार तऽ पीड़ित छै। परिवारके शिक्षा स्वास्थ्य से लेके रोजगारी से लेके बहुत जे है से जगह जेना अपनेके उद्योग खोलतै ओहिमे छूटके देबेके अवस्था भेलै, मालपोत करमे भेलै, बहुत जगह जे है से परिवार सबके सम्मानजनक जे है से हुनका सबके ई न कि फल्लाँके बेपत्ता हो गेल छै तऽ ओकरा हेटके दृष्टिसँ समाजमे न, ओकरा सम्मानपूर्वक कि देशके आमूल परिवर्तन लाबैके लेल ई घरके कोइ व्यक्ति बेपत्ता भेल छै तऽ ओकरा ओहि अनुसारसँ सम्मान यदि तीनू सरकार दै छै तऽ बहुत बड़का उपलब्धि होतै। जेना प्रदेश सरकार अहाँके मधेश आन्दोलनमे जे शहीद भेलखिन हुनका सबके घोषणा केलथिन हम रोजगारी देबै, बादमे कहलथिन एकमुश्त पैसे देबै। कुछके हमसब इहो देखलियै कि जे है से भैँसियो जे है से जाके देलथिन हुनका सबके परिवार, रोजगारमूलक काम सृजना होइ। तेहने प्रदेश सरकार अपन नीति नियम बनाके, स्थानीय सरकार सब अपन नीति नियम बनाके कि हुनका सबके जे है से बहुत अखन जे है से संविधान तऽ अधिकार हिनका सबके है कि संघीय सरकार पर डिपेंडेंट नहि छै, अपने कानून बनाके अपने जे है से लागू कऽ ई सब कर सकै छथिन, जैसे बहुत हद तक हुनका सबके पीड़ामे मलहम लाग सकै छै। और एहिके कारण जे है से अहाँके और द्वन्द्व जे है से सृजना नहि होतै राज्यमे। आब जेना केना नहि होतै ओकरो एगो कारण छै, जेना जेकर घरके मुख्य व्यक्ति बेपत्ता हो गेलै और ओकरा घरके ओकरा बगलके घरके लोकके व्यक्ति बेपत्ता नहि भए गेल छै तऽ ओकर आय स्तर बढ़ैत के बढ़ैत चल गेलै, कैलाकि ओकरा घरके कमाइवला लोक छै। आ जेकरा घरके व्यक्ति बेपत्ता हो गेलै, न ओकर बाल बच्चा पढ़लै न ओकर कमल, ओकर तऽ गरीबीके लेवल एकदम घटैत चल गेलै। तऽ समाजमे अहाँके समानता न रह गेलै। तऽ ओकरा पासमे ओहि परिवारके जहिया भी गिल्टी फील होतै कि जे है से हम वास्तवमे हमरा घरके लोक बेपत्ता भेल जाहिके कारण हमर ई अवस्था छै, तऽ ओकरा जाले राज्य अपलिफ्ट नहि करतै तऽ ओकरा मनमे एक किसिमके विद्रोह रहतै। राज्य प्रति एकदम सकारात्मक भावना कहियो नहि हो सकै छै। राज्य विशेष अवस्था ओकरा सृजना कऽ के, जेना अखनके कानून संविधान हमरा जे अधिकार छै से अहूँके छै से सबके छै, तऽ ओहि अधिकार से तऽ अगाडि नहि अतै। जब भी अहाँ विशेष अधिकार नहि देबै अइसन वर्ग सबके तब तक जे है से ई वर्ग सब अगाडि नहि आ सकै छै। तऽ हमरा अहाँके अधिकार से ज्यादा अधिकार देबेके होतै, ज्यादा जे है से लगानी करैके होतै राज्यके। राज्यमे तीनू तह अबै छै तभिए ई समुदाय सब अगाडि अबतै, हमरा अहाँके लेवलमे आके तब राज्यके लेल ओ कन्ट्रीब्यूशन करथिन, राज्यप्रति सकारात्मक सोच आ सकै छै। प्रदेश 2 के जेना अपने तथ्यांक बतेलियै आ उपाय सब सेहो बतेलियै जे ओहि परिवार सबके केना हमसब आगाँ आनि सकै छी, तऽ एहिमे मानि लिअ स्थानीय सरकार या प्रदेश सरकार जँ यदि ई कहै जे पहिले जतेक व्यक्तिके उजूरी पड़ल छै ओहिके आयोग निर्क्योल कऽ दौक, हमरा सबके किछु सिफारिश करू ताहिके बादे हमसब बढ़ि सकै छी, या मानि लिअ हमरा सबके किछु कानूनी अड़चन अइ, निर्देशिका सब नहि अइ तऽ हमसब एखन नहि किछु कऽ सकै छी, ओहि कंडीशनमे की कयल जा सकै छै? ओहिके लेल एकदम बड़ा बढ़िआँ बात पुछलियै। ओहिके लेल हमसब तीव्र रूपमे परिचय पत्र वितरण करै छी। ओ परिचय पत्रके अर्थ की भेलै कि ई परिवारके व्यक्ति बेपत्ता छै और ई परिवारके लोक सब सफरर छै। हमसब ओहि परिचय पत्रमे लिख दै छी बेपत्ता फलना और जैसे रिलेशन की छै ओ हमसब कऽ देले छी। तऽ ओहि अवस्थामे जे है से परिचय पत्र बहुत बड़का भूमिका रखै छै। और हमसब जे है से नीति नियम बनाबैके लेल हमसब जे है से संघीय सरकारके हमसब निर्णय आयोग से कऽ देले छियै कि अहाँ अपना अहाँके जे बनाबैके अहाँ बनाउ, जे प्रदेश सरकारके बनाबैके है ओहि प्रदेश सब सरकारके अहाँ जे है से सातू सरकारके जे है से अहाँ जे है से एहिठाम से परिपत्र करियौ, कोऑर्डिनेट करियौ। हमसब तऽ अपना लेवलसँ करिए रहल छी। और स्थानीय सरकार जे छै 756 हुनको सबके अहाँ कोऑर्डिनेट करियौ, हुनको सबके आग्रह करियौ कि ई चीजके लेल नीति नियम बनाके अगाडि बढ़ैके लेल। नीति नियम भी एक एगो प्रक्रिया छै, ओहिके सङ्ग सङ्गे अहाँके इच्छा होतै तऽ तीनू सरकारके पास एतेक बजट है, एतेक जे है से अधिकार है, ओ सब चाह जैथिन तऽ हिनका सबके रातारात जे है से मलहम लगा सकै छथिन घावमे, बहुत हिनका सबके जीवन स्तर सुधार सकै छथिन, कोइ बड़का बात नहि छै। तथापि कतबो कयलाके बाद हुनकर सबके कमे रहतै, कैलाकि कि जे मुख्य व्यक्ति छै से बेपत्ता छै। तऽ ताहिके लेल जे है से हमसब तीव्र रूपसँ जे है से हुनका सबके आखिर बेपत्ता के छै, परिवार के छै, प्रमाणके रूपमे हमसब दे रहल छियै। ओकरा बादमे हमसब जे है से की की कयलासँ अपलिफ्ट होतै, की की कानूनमे सुधार करैके होतै, की की जे है से अहाँ सब करबै तऽ हुनका सबके परिवारके जीवन सहज होतै, ओहू तरफ हमसब दे देले छी संघीय सरकारके, प्रदेश सरकारके हमसब देबेके चरणमे छियै। जखनी हुनका सबके जेना आइए प्रदेश सरकारके कानून मंत्री कहलथिन कि हमसब जे है से एकदमै हमसब जे है से कानून नीति नियम कार्यान्वयन जे करे पड़तै हमसब करबै, तऽ हमसब हुनका सबके सङ्गे और सहयोगोके कहलथिन जे है से आयोगके सङ्गे हमसब सहयोग सहकार्य करके अगाडि बढ़बै। तऽ अइसन अइसन जे है से सरकार सबके संगे हमसब सहकार्य करै छी। और प्रदेशके सरकार सबसे हमर सबके डीलिंग भए गेल छै, हुनका सबके सब तैयार छी। एहि इशूमे कोनो दलके कोनो व्यक्ति, कोनो नेता, कोनो सरकार न कहै छै कि हमसब जैसे हिनका सबके सहयोग नहि करबै, करबै। एहि इशूमे सब कोइ सहमत छथि, साझा एजेंडा छै, देशके एजेंडा छै, एकरा करहीटा पड़तै, सब तैयार छथि। आओर हमसब जेना ई संग संगे अहाँके बतबै छी कि मधेश आन्दोलनमे बहुत व्यक्ति बहुत समयमे अपहरण भेलै, बेपत्ता भेलै। ओहूमे जे है से अहाँके हम सुप्रीम कोर्टमे हम मुद्दा देले छलियै, सुप्रीम कोर्ट से मुद्दा हम जीतलियै। ओहूमे हम मांग की केले छी कि स्वतंत्र आयोग होइके चाही, जे मधेश आन्दोलनमे बेपत्ता कलकै ओकर स्थिति सार्वजनिक होइके चाही। तो इहे घर परिवारके जे है से पूरा राज्यके तरफ से जे है से क्षतिपूर्ति राहत जे देबेके होतै देबे पड़तै। ओकरा बादमे ओहि कार्यमे जे सहयोगी छै ओकरा जे है से ओकरा बढ़ुआ न कि ओकरा कार्रवाई होए पड़तै। हम सुप्रीम कोर्ट से फैसला करवाके ओकरो जे है से कार्यान्वयनके एगो चरणमे एगो छी, हम ओहूमे जे है से लागल व्यक्ति छी। तऽ कहैके अर्थ की है कि ऐसन ऐसन इश्यू से अहाँके देश कहियो अगाडि न बढ़तै, गरीब और गरीब होइत चल जतै। बहुत ज्यादा जे है से पीड़ादायक अवस्था होइ एहिमे छै। अपने जेना कहली जे परिचय पत्र वितरण के काज भऽ रहल छै, जँ यदि कोनो परिवार के परिचय पत्र मिल गेलै ओहिके बाद खासे नीति निर्माण या कानूनी झंझट नहि होबऽके चाही कोनो भी निकाय के सरकार के, जे हुनका सबके किछु रोजगारी दऽ दी या कोनो राहत उपलब्ध करा दी, ताहिमे अहाँके बुझाय कोनो तेहन? तनको नहि। अहाँके बतबै छी, खास करके हम तऽ स्थानीय तह निर्धारण आयोगके सदस्य भी रह चुकल छी, तऽ हम तऽ हमरा बुझल है कि स्थानीय सरकारके ई संविधान 22 गो अनुसूची 8 में अधिकार देले छै। 22 गो अधिकारमे कानून बनाके कार्यान्वयन करतै उ अधिकार छै। ऐसन अधिकार विश्वमे स्थानीय सरकारके कहीं नहीं आई के डेटमे जे नेपालमे है, और ऐसे पहिले कहियो रहबे न कलै। संवैधानिक अधिकार है ई। ऐसे पहिले कानूनी अधिकार रहलै, नेपाल सरकारके जखनी मन होइत रहलै तखनी तान दैत रहलै, लेकिन ई संवैधानिक अधिकार है। ई सरकार स्वतंत्र है। जेना अहाँके कालके उदाहरण बतबै छी, काल परसों के कि संघीय सरकार कहलकै कि देश भर के विद्यालय जे है से शुक्रवार तक हम बंद करब, लेकिन बहुत जगह के स्थानीय सरकार कहलकै हमरा के यहाँ प्रदूषण के ओतेक समस्या नहीं, हम चलायब। ई देखबै छै कि संघीयता के जे है से ई पक्ष है, अखनी के संविधान के ई पक्ष जे है से सबल छै कि ओ अपने सरकार इंडिपेंडेंट है। न तऽ अहाँके जेना विराटनगरके पहिले विराटनगर उप महानगरपालिकाके मेयर कहलकै कि जे है से हम अपना नगर भीतर चलायब हम स्कूल सब, संघीय सरकार ओकरा कार्रवाई करती न कि हमर बात कारण मान, लेकिन नहि कर सकै छै, कैलाकि ओ अधिकार स्थानीय सरकारके है। तऽ कहैके अर्थ है कि परिचय पत्र वाहक जे जैथिन स्थानीय सरकारके जे से लगतै कि हम हिनकाके लेल कुछ करै छी, ओ किनको से हुनका पूछैके आवश्यकता नहि छै। ओ तुरन्त के तुरन्त ओ जे है से अपन जे है से नियमावलीमे, कानूनमे, निर्देशिकामे समावेश करके तुरन्त जे है से ओ करे। अब कोई प्रश्न भी न उठतै, एक पैसा बेरुजू भी न जतै। अहाँ देखबै कि ई जे है से अखनीके संविधानके ई सबल पक्ष छै, और एकरा जे है से नीक जेखा जैसे प्रयोग कयल जाय जते अधिकार छै, संघीयता हमरा विचारमे बहुत आगे जतै। बहुत समय संघीयताके हमसब भविष्य देख लै छी, लेकिन एकरा पूर्णतया सुशासन सहित भ्रष्टाचार मुक्त और जैसे काखा पखा न कऽ के अगाडि ले जतै, ई संविधान बहुत आगे तक जे है से संघीयताके पक्षमे, हमरा अहाँ पक्षमे बहुत आगे तक जतै। स्थानीय तहके तऽ अपने बतेलियै जे अधिकार छै, लेकिन जे स्थानीय तहके जिनका हाथमे जिम्मेवारी छै हुनका सबके कतेक जानकारी छै जे हमरा पास ई अधिकार अइ, हम हिनका सबके सहयोग कऽ सकै छी, ओहिमे कतेक कमी देखलियै? एना जे है, जेना हमसब स्थानीय तह निर्धारण जहिया केलियै तहिया ई देश भरके करीब करीब राजनीतिक अहाँके स्थानीय से लेके संघीय तकके लेवलके नेता सबके हमसब संविधान पढ़ा देलियै, अधिकार पढ़ा देलियै बनाबै से पहिले। बनेलाके बादो जे है से हमसब जे है से चुपल नहि छियै। आर्टिकल लिखेके होय, प्रशिक्षण देबेके होय, हमसब सब जगह और जे है से ऐसन कुछ विज्ञ सब है। ओकरा बादमे कुछ सङ्घ संस्था छै, जेना नेपाल नगरपालिका सङ्घ है, गाउँपालिका राष्ट्रिय महासङ्घ है, उ सब जे है से। ओकरा बाद नेपालो सरकारके जे है से सङ्घीय मामला मन्त्रालय, प्रदेशो सरकार सब बीच बीचमे कि ई अधिकार छै, एकरा जे है से लागू करे पड़तै, तऽ ओहिमे ओ सब प्रशिक्षित भेलखिन। जेना अहाँके बतबै छी, स्थानीय सरकारके उपमेयर सबके कानूनके जिम्मा देल गेल छै। देखेके न्यायिक समितिके नॉलेज तऽ नहि बहुतेके पास नहि छलै, बहुतेके पास छलै। तऽ एतेक तालिम गोष्ठी दैत गेलै कि हुनका सबके पास कॉन्फिडेंस बिल्डअप होइत गेलै, नॉलेज होइत गेलै। बहुत चीज अइसन होइ छै अहाँके कि पढ़ाइएसँ नहि अबै छै, ओ प्रैक्टिससँ भी होइ छै। आओर कामके जिम्मेवारी कयलाके देलाके बादमे ओ अयलाके बादमे ओ काम होइत जाइ छै। तऽ ओहि अनुसारसँ बहुत स्थानीय सरकार सब जे से अपन अधिकारके बारेमे आब बुझि गेल छथिन। आब जे से प्रदेशो सरकार बुझि गेल छथि कि हमर ई अधिकार। कुछ दिन अलमल तऽ भेलै, कुछ दिन संघीय सरकारो अलमल करैके चाहलकै, कानून न देलकै, हम न कानून देबौ तऽ तू कुछ न कर सकै छै। कुछ दिन नमूना कानून देलकै कि ओ संघीय सरकारके माथतमे ई सब कानून बनाबै, ओहूमे स्थानीय सरकार सब कन्फ्यूजन भेलै देखियौ। लेकिन ई धीरे धीरे हटि रहल छै संवैधानिक अधिकारके लेल। जेना प्रदेश 2 नम्बरके सरकारोके तऽ 7 गो 8 गो संघीय सरकार पर मुद्दा है सर्वोच्च अदालत संवैधानिक इजलासमे। प्रदेश सरकारके लगल कि हमर ई संवैधानिक अधिकारके जे से संघीय सरकार जैसे कुठाराघात करिए, तहन ओ मुद्दामे गेलखिन। कहैके अर्थ है कि सरकार सबके अपन अधिकारके बारेमे करीब करीब जे से ज्ञात हो गेल छै। कुछ सरकार सब है जे संघीय सरकार कुछो करे हम जे से आँख बंद के हम सपोर्ट करबै, कैला कि हमरे सरकार हमरे पार्टी के है, तऽ वहाँ गलत हो रहल छै, बुझ के भी अबूझ बन रहल छै। लेकिन जहाँ जैसे जे बुझ के विरोध करै छथिन अथवा अपना अनुसार से संवैधानिक अधिकार के प्रयोग करै छथिन, वहाँ सफल हो रहल छै, ई नीक देखा जा रहल छै और बुझि गेल छथिन। बहुत रास आयोग सब जे छै ओ अपन अपन काज सब कऽ रहल छै। देशमे बहुत आयोग छै। जे पीड़ित व्यक्ति सब रहै छथि या आम पब्लिकोके एकटा ई धारणा छै जे आयोग सबमे खास काज नहि होइ छै, लेट होइ छै, एते एते दिन बीत गेलै, खाली बैठक बैसल, इएह सब छै। एहिमे अहाँ आयोगके एकटा सदस्य भऽ कऽ काज कऽ रहल छी, अहाँके आयोगमे खास की की दिक्कत अबै छै जे मानि लिअ जेना काज करऽमे या रिजल्ट देबऽमे टाइम लागि जाइ छै? एकदम बढ़िआँ बात अपने कहली। हमरा तऽ 3-4 गो आयोगके अनुभव छै। खास कऽ के नेपाल सरकार अइसन आयोग सबमे की करै छै, अहाँके दू दू दूगो 3 गो चीजके कमी कऽ दै छै। एगो एन कानूनके कमी कऽ देलक, समय पर न देलक, और देखाबैके लेल विश्व जगतके हम आयोग तऽ गठन कऽ देले छी, काम तऽ करै छी ने। और दोसर अहाँके जनशक्तिके अभाव रहै छै। जनशक्ति रहत ओ सब ट्रेंड न रहत, और जे जनशक्तिके आयोग ट्रेंड कयलक से कुछे दिनमे ओकरा सरुआ कऽ देलक, तऽ वहाँ एगो समस्या होइ छै। तेसर समस्या होइ छै अहाँके बजटके समस्या होइ छै सेहो। चौथा समस्या होइ छै कि आयोगके आयुक्तहरूके बीचमे मनमुटाव हो जाइ छै। ओ अहाँके आदमीके तऽ कहीँ सब एके सोचके होतै, एके जगहसँ जुड़ल होतै से तऽ नहि छै। अहाँ कहीँसँ जाइ लेकिन कुर्सी पर जाइ तऽ अहाँके कॉमन बने पड़त, अहाँ जोन चीजके शपथ खैले छी ओहि चीजके अहाँके काम करे पड़त। लेकिन बहुत आयोगमे ई समस्या है, पदाधिकारीके बीचमे झगड़ा होए लागल तऽ ई आयोग काम लगलै। इहे आयोग जे ऐसे पहिलका आयुक्त सब रहलै तऽ अपने सबके बीचमे ओकरा सबके झगड़ा होए लगलै, काम न करलकै। तऽ ई यावत समस्या सब है। कहीं अहाँके आयोगके जे लक्षित वर्ग है, पीड़ित समूह है, और आयुक्तके बीचमे जे है से अहाँके विश्वास न भेलै तऽ ओहो काम न करलकै। तऽ एहि अनुसारसँ समस्या सब अबै छै। लेकिन जे आयुक्त सब जे है से ट्रेंड है, ओ जे है से काम प्रति जे है से ईमानदार है, वफादार है, तऽ ओ केनाहितो कामके निकाल लै छै। जेना अहाँके बतबै छी, हमसब स्थानीय तह निर्धारण आयोगमे रही, आयोगके समय रही 1 वर्ष मात्रै ओकरा काम करैके, लेकिन विश्वमे ओ काम 5 वर्ष पहिले कोनो विश्वमे न भेल छै, लेकिन हमसब 6 महिनामे कऽ के नेपाल सरकारके दे देली। नेपाल सरकार और ई देशके सब दल भिड़ गेलै कि न जे है से हमसब पुरनकेमे चुनाव करायब, अहाँ सबके बड़ी म्याद थप देब 4 वर्ष 5 वर्ष पहिले संविधानेमे हमसब सब मिलके। लेकिन हमसब कहली नहि, बिहान अहाँ सब दोष देबै कि आयोग काम न कलकै या म्याद थप, हमसब जागीर नहि खबै, हमसब काम कऽ के देबै। हमसब फेर जे है से अहाँके 9 महीनामे काम कऽ के दे देलियै, 1 वर्षके म्यादमे हमसब 9 महीनामे ई देशके संरचना तैयार कऽ के दे देलियै। बाध्य होके नेपाल सरकारके लागू करे पड़लै कुछ संशोधन सहित, और ओहिमे चुनाव भेलै। देखियौ तऽ ओहिठाम जोन पोस्ट पर जाइ छी ओ व्यक्ति कैसन कैपेबल। जेना अखन बतबै छी, एहि आयोगमे हमसब छी, हमसब जाइते नेपाल सरकारके कहली कि तू एहन संशोधन करी, हमसब आयोगके निर्णय ठोके देलियै, नेपाल सरकारके ओहिठाम गारह हो गेलै। अहाँके कोरोना कालमे हमसब जे है से पीड़ित सब एतेक समस्यामे है जे है से आर्थिक सहयोग करी, हमसब निर्णय ठोकली, नेपाल सरकारके ओहिठाम हेडेक हो गेलै। अखन जे है से हमसब एहिसँ पहिलका आयोग परिचय पत्र वितरण करैमे असमर्थ रहै, लेकिन हमसब सीधे निर्णय कऽ देलियै ने परिचय पत्र तऽ पहिला देबे पड़लै, न तऽ जे है से केहन के है पीड़ित से केना बुझतै। हमसब सीधे निर्णय ठोकली, सीधे हमसब लागू कऽ देलियै, लागू कऽ देलियै। ओकरा बादमे अहाँके अखन उ परिचय पत्र वाहक सब की की सुविधा लेतै। हमसब सीधे निर्णय ठोके हमसब नेपाल सरकारके सिफारिस कऽ देली कि ओहि जगह काम करैवला व्यक्ति कतेक दबाव प्रभावके सहै छै, एगो से होइके चाही। दोसर अहाँके ओकरा पास नॉलेज क्षमता कते है से उ व्यक्ति न रहतै तऽ काम कहीं न पड़तै। तेसर अहाँके ऐसन जगह ई बहुत सेंसिटिव जगह सब होइ छै, अहाँके सबके नजर रहै छै, ओकरा मैनेज कऽ के चले पड़तै। ओकरा मिशन ओकरा एक एगो रहे ई होइके चाही कि हम कोन कामके लेल आयल छी, हमर जिम्मेवारी की छै। कैलाकि पद पर रह के अहाँ काम न करबै, अहाँ दलगतमे लाग जेबै, अहाँ डरा जेबै तऽ काम करिए न सकै छी। राजनीतिक दबाव या प्रभाव कतेक रहै छै एहन आयोग सब? ऐसन आयोग सबमे बहुत ज्यादा रहै छै, ओहिमे कोनो शंका नहि छै। लेकिन आयुक्त सबके ऊपर है कि ओ कतेक ज्यादा झेल सकै छी न सकै छी। अहाँ जेना अहाँके बतबै छी, हम स्थानीय तह निर्धारण आयोगमे रही तऽ सबसे ज्यादा नोट ऑफ डिसेंट हमही मात्रे लिखलियै कि प्रदेश 2 सरकारके, प्रदेश 2 के जनताके भावना विपरीत आयोगके काम सब हो रहल छै। बहुत से ओहिमे हमर नोट ऑफ डिसेंट गेलै। तऽ ओहिमे अहाँके की रहै, अहाँके राजनीतिक प्रभाव ऐसन ऐसन सब अबै कि अहाँ न लिखू, दबाव अबै सब चीज, जैसे कला जैसे संघीय सरकार सबके बेइज्जत करै छै सब चीज, तैयो हम न मानली, हम अपन जैसे कर्तव्य कहियो नहि छोड़ली। कि नहि एहि आयोगमे हमसब छियै तऽ हमसब आंतरिक रूपमे केतबो दबाव अबै हमसब बाहर आबि नहि दै छियै। हमर सबके जे मिशन है ओकरा तऽ हमरा पूरा करे पड़तै ने। बिहान ऐसन आयोग कते अतै जतै, लेकिन हमसब गद्दारी कऽ देबै अहाँके जे लक्षित वर्ग छै ओकरा सब सङ्गे, तऽ हमरा सबके जे से संतति दर संतति शराबती, हमर आत्मा शराबती नहि बुझली। ताहिके लेल हमसब प्रभाव नहि दै छियै परे, बात सबके सुनै छी लेकिन काम हमसब जे एन कानून संविधान कहै छै हमसब ओहिके दायाँ बायाँ हमसब जाइए नहि सकै छी, आ ओ दबाव प्रभाव तऽ अबै छै। कतेक दिनके अंदाज लगा सकै छी जे ई आयोग अपन पूर्णतः जे लक्ष्य लऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छै, जतेक पीड़ित परिवार छथि, पीड़ित व्यक्ति छै, हुनका सबके न्याय मिल जाय, क्षतिपूर्ति मिल जाय, की समय सीमा तोकल जा सकै छै? एना छै अहाँके 90% काम ई आयोग 5 वर्षमे सिद्धियतै। एकरा जे है से सबके सहयोग, सब राजनीतिक दल से लेके अहाँके नेपाल सरकारके सब सहयोग भेलै एहिमे, तब 90% काम ई सिद्धिया देतै। 5 वर्ष एकरा लगतै समय। 10% कामके लेल लगभग लगभग 40-50 वर्ष लाग सकै छै। उ सब उत्खनन कऽ के परिवारके DNA सङ्गे मैचिंग कयलाके विदेशो लैबमे एकरा जे है से मैचिंगके लेल भेजे पड़तै, आओर ओकरा आबैमे समय लगतै। ओ रिपोर्ट सबके ओकरा रिजर्वेशन कऽ के प्रिजर्व कऽ के रखे पड़तै। ओहि सबके लेल एहने आयोग ने एगो यूनिट रहतै जे साउथ अफ्रीकामे है, ओ काम करैत रहै छै। जेना हमसब सब आदमीके डिक्लेरेशन कऽ देली कि बेपत्ता हो गेलै, लेकिन काम करैत कहियो त्रुटि हो गेलै, एक छिन मान गेलै, बिहान कोइ आदमी अथी कहाँ हम तऽ जिन्दे छी, तहन तऽ ओकरा के देखतै, ओहि चीजके के सलटतै। ताहिके लेल एगो ने एगो यूनिट रहै छै, समय लै छै। ई बड़ा जटिल प्रक्रिया छै विश्वमे, लेकिन 90% काम सकाबैके लेल एन कानून संविधान अनुसारके सर्वोच्च अदालतके अनुसारके एन कानून नेपाल सरकार संशोधन कऽ देतै। जनशक्ति हमसब जे माँगै छी से जनशक्ति दे देतै, एकरा साधन स्रोत सम्पन्न कऽ देतै। 5 वर्षमे 90% कामके सम्पन्न कऽ देतै। लेकिन 5 वर्ष पहिले कोइ चाहतै तऽ काम असम्भव है। हमसब काम कऽ के देख लेले छी हमरा सबके। अन्तमे अहाँ मधेश आन्दोलनके बात जोड़ने रहियै, हम ओ जोड़ि लेबऽ चाहै छी। अदालतके मुद्दाके निर्णय अहाँ सेहो बतेलियै एना एना भऽ रहल छै, ओहिके आरो प्रगति कनि हम बुझऽ चाहब जे ओहिमे खास की की करऽके बाँकी छै। आन्दोलन बेरमे मानवाधिकारके टोली सेहो विभिन्न जगह घुमलै, अन्य अन्य विषय पर घायल होइ या हरायले लोक सबके लेल सेहो पता लगा कऽ सिफारिश केलकै। ओहि विषयमे मधेश आन्दोलनमे एकटा लाल आयोगके सेहो प्रतिवेदनके बात सब अबै छै, तऽ ओहिमे लोकके कखनो काल ई होइत रहै छै एतुका लोकके जे हमर सबके मांगके लेल ओतेक संघीय सरकार चाँखि नहि दऽ रहल छै। हम जे सर्वोच्च अदालतमे मुद्दा केलियै ओ मधेश आन्दोलन से जोड़ल इशू रहै, जे मधेश सशस्त्र विद्रोहके नाम देल गेल रहै, और सशस्त्र विद्रोहमे जे आदमी सब बेपत्ता कयल गेलै, जकरा सबके परिवार सबके मारल गेलै, ओहिके जे है से खोजबीन स्वतन्त्र जे खास करके नेपाल प्रहरी अपने इन्भल्व है, उ केना अनुसन्धान कर सकै छै, तऽ उ करिए नहि सकै छै। स्वतन्त्र जे है से महान्यायाधिवक्ता कार्यालय अन्तर्गत होइ अथवा स्वतन्त्र विज्ञ सहितके टोली से ओकरा अनुसन्धान करतै। नेपाल प्रहरी असक्षम है कह के हमसब रिटमे लेके गेलै, और सर्वोच्च अदालत उहे कहलकै जे हमसब मांग कैले रही। लेकिन तैयो अखनी जे है से नेपाल सरकारके ऊपर से अहाँके पुनरावेदन पड़ गेल है ओहू मुद्दामे, ताहिके लेल उ अभी होल्ड, उ अभी प्रक्रियागतमे छै। उ जहिया अतै तहिया ओही अनुसार से करैके होतै। तऽ ओ मधेश आन्दोलनसँ जुड़ल विषय वस्तु छै, जे सशस्त्र कोनो भी व्यक्ति जैसे अपना अधिकारके लेल जैसे ओकरा कानून छै, कानून अनुसार अहाँ कोइ मान गेली कि सशस्त्र विद्रोहके नाममे कोइ व्यक्ति जे है से केकरो गोली मार देलकै, कोइ चन्दा जे है से के नाममे अपहरण करै, तऽ ओकरा कानून अनुसार अहाँ सजाय कर सकै छी। ओकरा अहाँके पास अधिकार नहि कि अहाँ ओकरा गोली मार सकै छी। के लागि तऽ फेर फरक की रह जेतै राज्य आओर विद्रोहीके पक्षमे? तऽ ओहि ओहिसँ जुड़ल सब विषय वस्तुके लेके हमर सबके लड़ाइ छै, जे आइयो चल रहल छै, न्यायिक लड़ाइ चल रहल छै आओर सफलता पते। आओर खास कऽ के लाल आयोगके प्रतिवेदन ई सबके बारेमे आब तऽ अहाँ सब सञ्चारकर्मी छी, सब बुझिए रहल छी कै लागि जे है से सार्वजनिक न हो रहल छै, की विषय वस्तु छै, कहियो सरकार कहै छै करब न करब, बहुत से बात सब छै। तऽ ऐसन ऐसन आयोग सबके प्रतिवेदन कभी काल जे है से सरकार जे है से सार्वजनिक जे है से नहि करै छै, बहुत कारण सब रहै छै, लेकिन जनदबाव पड़ै छै तऽ करै छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँ हमरा सब संगे बातचीत केलहुँ ओहिके लेल। धन्यवाद, जे है से बहुत महत्वपूर्ण विषय वस्तुमे समय देली अहाँ लगायत सम्पूर्ण टेलिभिजनके धन्यवाद। दर्शकवृंद, आइके संवादमे हमरा सबके साथमे छलाह सुनील रंजन सिंह जी, सदस्य छथि बेपत्ता पारिएका व्यक्तिहरूको छानबीन आयोग के, आ की काज सब भऽ रहल छै आयोग के, यह विषयमे आइके संवाद रहल छल। आइके समय सीमा हमरा सबके एतै समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ अगिला दिन उपस्थित हेबे करब। ताधरिके लेल सम्पूर्ण यूनिटके तरफसँ हम विदा मांगब। अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार। ई 6 बजे अपने के